मांग धो बढ़िया से, धो बढ़िया से, पानी डाल के धो बढ़िया से, धो धो बढ़िया से मांग। ला ला, हम पानि दै छी, ला। आ छोड़ू, नहि होइ छै, किछु नहि फुरैया। बेटी भऽ कऽ जनमल कि बेटी भऽ कऽ। लाली गे, लाली। हाँ। की कहलियौ? एक तऽ नाक टिक तऽ जे छै से भाय बाप के कटाइए देलही, मान मर्यादा सबटा तू मिट्टी में मिला देलही। कोन छौड़ा साथे जे छै से तू आइ भागि गेला, तकर नाम के आइ अखन तक सिन्दूर लगा रहल छी। एगो बात सुन, पानि लेलियौ हन, तू ओकर सिन्दूर धो आ तोरा बढ़िया से जे छै से धूमधाम से तोरा बियाह कऽ दै छौ। आबू, बात मान। दिमाग खराब छै तोर। लड़की के एके बेर बियाह होइ छै। भाग के गेल रहियै तैसे की? ओहि छौड़ा से हम बियाह केने रहियै मंदिर में, आ ओकरा नाम के सिंदूर तऽ हम जिंदगी भर लगबौ। लेकिन ओकरा नाम के तू सिन्दूर जिंदगी भर लगली, छोरा छौ कतऽ? अखन तक खोजल को? छौड़ा हमरा छोड़ि देलकै, हम छौड़ा के नहीं ने छोड़लियै या। हम ओकरा नाम के सिंदूर जिंदगी भर लगबो में, आ बेरी बेरी नहीं। ठीक ई छै। सब चीज नहीं बात। ओहि छौड़ा के नाम के तू जिंदगी भर सिंदूर लगा रहल छी, लेकिन ओहि छौड़ा के घर पर रहती रह तब, लेकिन उ कतऽ के रहै नहि रहै, बंघा के बेटा कतऽ के चलि गेलै नहि चलि गेलै, नतिया के बेटा हम के तऽ इएह पता सोच छै। के भागल रही ओकरा लेके कि भाग जेबै तऽ किछु दिन बाद कुलक्षणी ओकरा घरे बेटी, चलि जेबै, बेटी। लेकिन एहन नहि भेलै। से नहि जानि। कथी भेलै? माय कहै छौ हमरा मांग धो लेबे ला। तऽ ठीके ने कहै छौ। किया? आँय? एक तऽ पहिने नाक कान कटा देने छै। बियाह आँय? कर लेली तऽ नाक कान कटा लेली। बियाह बियाह केलही? नहि कहली कि भागि गेल रहियै। आँय? गई तऽ बियाह केलही तऽ किया ने लऽ जाइ छौ? किया ने लऽ जाइ छौ? ओ छौड़ा हमरा छोड़ि देलकै, भगा के लऽ के बियाह कऽ लेलकै, कऽ लेलकै। आब की करकै? हमरा छोड़ि देलकै कि हम ओकरा नहि छोड़ले छी आ न ओकरा बिसरल छी एखन तक ले। हमर बहिन फोन केलकै कि से गेल ललमुनिया। आब तऽ जे छै से जे गलती केलकै तऽ आब की करबही? अपन बाल बच्चा छै, ओकरा तऽ मारि नहि देबही। लोक जांग पर धिया पुता झड़ा फेर जांग काटि कऽ थोड़े फेक दै छै कि बाल बच्चाके फेर समझा बुझा तऽ तैला समझा बुझा कऽ ओ सिन्दूर धो दही। आ एगो लड़का बड्ड नीक छै हमरा गाँवमे, तऽ वएह जे छै नहर के ओहि पार हमरा ओते एकटा बड़ नीक चीज छै। तू बता लाली, मतलब तू ओकरा संगे भागि गेलही? हाँ। आँय? के नहीं जानै छै? हाँ। जिला जवार जानै छै कि हम ओहि छोरा संगे भागल रही। भागि गेलही ना? भाग के बियाह केलियै। की भागि करब के से बियाह नहि जानै केलही? छी। की भेलै? बियाह केलही तऽ रखल रे, किया तू ने? एहि बात में नहि किया ओ बुझबही। दोसर छोड़ी के लऽ कऽ कथी भेलै? यौ, चुपो ने बात के कथी कथी के लाते? ताल मिश्री नहि कथी कुछो भऽ नहि छै गेलै? बौआ रे, खाना खाइ लए एलही? हे हे, चुपचाप रहला, एके घर बच्चा मारलियौ ना। की भेलै? की वाला तहिने ई जे छै से आब कहीं छोड़ा तऽ छोड़ि कऽ भागि गेलै, सब किछु अपना मनसँ केलकै, से नूर नहि धोतै, कहै छै हम ओकरे घर। तोरा दुनू के तऽ हम कहने छलै ने कि एकरा नहि, जे एक बेर जे घर से कदम बाहर कऽ लेलकै तकरा घर पर नहि टपे दै लए। आब हमरा छोड़ि देलकै तऽ हम कतऽ आँय? जेबै? तबे छोड़ि देलकै तऽ कथी लए भागली छोड़ा के लऽके? जब तोरा से कऽ देने रहियो, ओते धूमधाम से बारात साज के बियाह कऽ देलियो, तऽ तोरा उ छोड़ा नहि पसंद छलो आ तू दोसर छोड़ा के लऽके तू उड़हरि गेलही? आँय? आ जब उ छोड़ा तू धोखा देलको तऽ यहाँ पर बाप माय के देहरी पर आके बैठल रहली? आँय? रे, आब की करबही ले रे, बहिन छौ रे रे। की कतऽ कर चुप। एकरा चक्कर में हमर बियाह नहीं भऽ रहल है। जते घटक आबे घूम के चलि जाइए कि ओकर बहिन दोसर छोड़ा के लऽ कऽ उड़हरि गेलै। उ लड़का में कोन कमी छलै जकरा बियाह करै ले धूमधाम से? अरे, ओना थोड़े होइ छै। तोरा जे रिश्ता हेतौ तऽ लोक कतौ से पूछि कोनो कऽ ने कमी आबै नहीं छै। रहै, खाली एगो आँख से कनाहे रहै। बेटा कजी आँख वाला घर वाला के लके हम जिंदगी भर झेलैत रहिती। गे, तू ये आँखि लक्ष्मी का बेटी, ना छलै, हाँ? लेकिन धन की संपत्ति के बाजै ओकरा छै? कथी के कमी छलै? ना धन हाँ? संपत्ति के ओकरा चार चार आँख रहै। आ तऽ जे छोड़ा के लऽ के भागला तऽ किया नहि रखलको? जिंदगी किया नहि गुजारि देलको? रे, समझाबै छै किया के ने बुझा बाप देलको बेटा जिंदगी? एके ताल पर भेल छै, चुप ने। एकरा कहीं चुपचाप रह। सिन्दूर धोइ लए, बुझली ना? आइये सिंदूर हम नहीं धो जब तू एगो सै के छोड़ देली, जे छोड़ा के लऽ के भागली तकरो तू छोड़ दही, ओहो तोरा छोड़ देलको, तऽ आब केकरा नाम से सुख सिन्दूर लगबै छी? अच्छा जो। हाँ? समझा बुझा के तकर बाद। समझा बुझा के कहै नहि छी। सबटा चबासी तू दै छी बुढ़िया ने, तऽ फेर हमर हाथ उठि जेतौ। तऽ कहि देलियौ, जाहि समय भागला छोड़ा के लऽ के, ताहि समय कहलियौ एकरा नहि घुस देले। गांव समाज के लोग सब हमरा चले दै छल, कहै छल छोड़ी के रखने है कर उड़ी ढेरी के घर पर समझाही, बैठा के रखने माथा है। खराब हो गेलो माथा बाप। खराब रखने, देख ला देख ला, सबटा बुढ़िया के चबासी है। आब एकरे देंगे बे, बुझली ने? एकरे देंगे बे, इएह सबटा सह देने छै ओकरा। जब घर से निकलि गेलै, प्यार बाहर कऽ देलकै, तऽ कैला तू एकरा टोपे देलहा दरवाजा पर? रे, बुझती के हम कि मरि गेलै हमर छलियै, बहिन। हम छलियै, हम घर पर नहि छलियै, से जे केलको माय केलको। एक तऽ समाज मे नाक कटि गेल अछि। बाप रे बाप, दोसर के हम बहिन के दूसै छली, दोसर के भौजाई के दूसै छली जे एहन एहन है, हमरे बहिन गला में छुरी लगा लेलक। कोनो कोनो उपाय लगा, बुझली? किछु कोनो उपाय लगा। की? हम तऽ कहै छियै कोनो दूती तीती लड़का होतै तऽ ओकरा से बियाह कर। इहो तऽ दूती तेती भऽ गेलै, दू दूगो बियाह केलकै। सेहो कऽ देबै से सेनूर पहिने पोछै तखन ने हैं? हाँ तऽ से पर कह ना, बुढ़िया कहाँ गेलै? बुढ़िया के कह सेनूर पोछा के दोसर लड़का से बियाह करा दा, करा दा बियाह। बाप रे बाप, नाक कान कटा देलक ई छौरी, नाक कान कटा देलक। की करू नहि करू, हमरा कुछ समझ में नहि आबै है, माथा हमर खराब भऽ गेलै बा। जाइ छियै खेत देखै लए। ये भौजी। की भेल? खेत तऽ की देखब, खेत तऽ लहलहा है, बड़ नीक है। गेहूं हम नीक देखली छै। काटे वाला है। काटे वाला छै? हाँ। यौ जन गेल छलै बुझलियै, तऽ ओतै जाइ छी। हाँ अहाँ तऽ तऽ जन बीचमे भीड़ टोकि लगाओ, देलियै हमरा पर से। एको रत्ती ध्यान नहि दियौ नहि। की अहाँ पर ध्यान दियौ? केना बजै छी? अहाँके भाई के कते साल भऽ गेलै बियाह के, कनि याद दियौ तऽ। कते दिन भेलै? 2 साल भेलै हमरा भाई के तऽ बियाह सएह के। बुझियौ, उएह मे ने हम पैसा देने रही अहाँके। अच्छा तऽ सुनू ने एगो चीज, पैसा देने रहियै तऽ हाँ। अखन टोकना जरूरी छलै? जन जे सबटा गहूम उठा कऽ लऽ कऽ चलि तऽ गेल, तऽ अहाँके जखन नीक मिलबै लागतै? तखने ने से कहू टोकब, पहिले। आँय? तऽ हमरा घरे अहाँ एती कि ने से कहू पहिले। घरे काल्हि खुना हमर आँय? कनिया गेल रहए तऽ अहाँ घर पर छेबे नहि छलियै। तऽ कनिया काल्हि गेल रहए तऽ कहि गेल, तऽ हमर बेटा कहलक जे हाँ। अखन मम्मी नहि छै, अहाँ दोसर घर तऽ आयब। सएह बुझियौ, से कहिया कहू तऽ हमरा पहिले। अखन किछु कहलियै, हम आँय? जाइ छलियै सीधा। जाइ छली सिला तऽ केना टोक देली बिना मतलब के, से कहू पैसा पहिले। लेला आँय? टोकलियनि कि केना पैसा टोकली? लेला- बिना बात के पैसा कहीं अहाँके टोकल बुरा गेलौ? लेने छी, हमर लेने रहियै तऽ हमर नहि बुरेलियै, अहाँके हम बुरा लेब? हम बुरे वाला बात कहाँ कहै छी? दू दू साल कहीं ओना रखल जाइ है पैसा? ओना रखल जाइ छै, रख लेबै तऽ सुद मुड़ जोड़ कर लेब कि नहि, कि फ्री मे रखने छी? शुद्ध मुड़ हमरा आँय? शुद्ध मुड़ नहि चाहिए, हमर मुड़ नहि चाही। मुड़े जे है सएह दऽ दिअ। तऽ मुड़ा अभी कतऽ से दऽ दिअ? अभी अहाँके राह चलै छै पैसा लऽ कऽ, अहाँ दोसर के लेने रहबै तऽ लऽ कऽ आब दऽ देबै? हम ओते नहि आँय? खिस्सा सुनै छी, खिस्सा जहाँ सुनै से छी, हुए आँय? वहाँ से हमरा दिअ तऽ दिअ। अहाँके कहला से अभी हम नहि देब पैसा, कतबो कुछ करो आ ज्यादा एना टोकबै तऽ नहि देब पैसा। ए ये बुझलियै? कतौ अथी भेल आँय? कि नहि कतौ देबै अथी पैसा? भेल छै। किया देबै एना टोकबै तऽ? तऽ आँय? केना टोकबै? प्रेम से जाओ भौजी, दिअ पैसा। हम आँय? आरती उतारै लए नहि कहै छी, आरती फेर? उतारै लए हमरा अपने घर वाला अछि, बुझलियै? हम आरती आरती उतारै उतारै छी, अपना बहू के आरती उतारि लेब। हमरा जेना जेना बुझलियै? काल्हि परसू तक जेना पैसा तेना, दिअ, हाँ, नहि तऽ लऽ जे नहि से लेब। कऽ देब। एतेक लेलियै से देबे नहि हाँ। केलियै, हिनकर पाइ लऽ कऽ दै छियनि बटुआ सियाल। एना जुलुम होइ छै कतौ। सुनो सुनो काका, हिनके खोजै छियनि, गोर लागै छियनि। खूब खुश रह, आनंद रह। एगो चीज कहत, हिनकर बेटी तऽ जे कर्म केलकनि से करबे केलकनि, से पहिले कहत, आ तहन हमरा घरे गेल छलनि, हमरा कहलक जे अहाँके गोर लगै छी काकी, ई बात कहत, आ हमरो बेटीके जे ओ शिक्षा दऽ देतनि आ हमरो बेटी जे कतहु भागि जायत दोसरके लऽ कऽ, तखन हम की करब से कहत पहिले। गाँव घरके संस्कारहीन करै छनि बेटी, कि बेटीके बियाह दान कऽ कऽ अपन घर जेतनि, से कहत पहिले। आब कथी लए हमरा उपराग दै छ? हैं? तऽ ककरा उपराग दियै? नहि गौआके? हम तऽ ओहिना टेंशनमे छी। हैं, ठीक छै, हम समझा देबै बेटीके, तोरा एहिठाम नहि जेतौ। हमरा घर आ नहि तोहर बेटी यदि नहि उठतन बैठतन, सुना। बुझलखिन? तोहर बेटी यदि मानि कऽ चल हमर बेटी गलती कऽ गेलै, हाँ। आँय, अगर तोहर बेटी लायक छ, तू ओहि ढंगके परवरिश केने छहक, हाँ। हाँ, तऽ तोहर बेटी नहि भगतऽ। के एहने आशीर्वाद देथिन आँय? जे भागि जेतै? एकटा भागि नहि जेतै नहि दोसरो तों भागि जाउ। तों जे अपना आँय? बेटी पर लै छहक हाँ। कि हमर बेटी गेला भेंट करै लए तऽ तोहर बेटी के भगा देतऽ। हाँ तऽ ठीके कहलियै आँय? ने कि ने, जाकऽ फुसुर फुसुर जे करै छै ने, वएह शिक्षा जे देतै, हाँ। ओकरा ओहन कर्म करतै तऽ नीक ककरो लगतनि। शिक्षा देने आँय? कोई बर्बाद नहि भऽ जाइ बर्बाद छै। हिनका कहला से हाँ संघाते से लोक तो बर्बाद जेहन होइ छै, शिक्षा देने बुझलखिन? हम से काज तऽ इहो करतै। शिक्षा देने रहथिन कि ने, तब ने बेटी कहलकै जे- भगवान से कहत पहिले जे बड़ा आब किसान तोहर रहन, बेटी आ ककरो बेटी संगे भागि गेलन। तोहर बेटी आँय? ककरो संगे फंसि ककरो जेतऽ, संगे- भागि जेतऽ, हे, हमर बेटी खबरदार, हमरा हमर बेटी के नाम हमरा लगा बेटी दिहऽ। के नाम नहि लगा कहलकै दिहऽ। जे हिनकर बेटी तऽ फसलन उड़ारलन, हाँ। फेर हमरा बेटी के ओकरे मांग के सिंदूर लगबै छन, ओकरे नहि देखै छन ओकरे वाला। ओकरे मांग के बाप के दोसरा सिंदूर सोचै छथिन लगबै जे छै। ओएह करे, हिनके सन के सब बेटी आ जा ने बुढ़ी पौती में बंद कऽ के रखिए बेटी के। पौती में बंद पौती में बंद कर कर दिया। पौती में बंद पौती में बंद कर हमरा दिया। इज्जत सन के इज्जत हतन, पैर धो के फेंक देबन, हाँ, सेहो नहि फेंक देबन। देबन पैर धो दौड़ा के। कहाँ के रहितन, हे। घुमल फिरै छथि खाली। एकटा बेटी हाँ? खाली हमर अथी भऽ गेलै ताहि लऽ कऽ माथ नीच छह, तऽ माथ नहि तऽ नीचा तोरा खपड़ी संसार छै। हमरा लगबा खपड़ी देतऽ। है, हैं? खपड़ी माथा में औन देतौ, दोसर के खपड़ी बेटी के चुटका देख लगा कऽ एब देतौ। नहि उठाबऽ, नहि तऽ एब नहि भागि उठाबऽ। जेतऽ तोरो के? बेटी, जुबान भागि जेतऽ। खींच लेब अखने हम, बुढ़ौरा कहाँ के रहन। हमर बेटा भऽ गेल के मोगी मर्दबा हमरा बेटा के कान भरि देलकै हन। ललमुनिया काकी, की भेल बौआ? की भेल ने, अपना बेटी के रखने छी से ठीक है, लेकिन सैत सम्हारि के रखू। अहाँके बेटी हमरा आगना आबे जाय है, हमरा बहिन से एक एक दू दू घंटा बात करे है। दाइ अहाँके गे बेटी दाइ। के एना सब जाने है, बुझलियै? हमर बेटी हाँ। तऽ केकर पगड़ी गिरा देलकै, केकरा तौला कड़ाही में जा पूरा के जे छै से समाजो के पगड़ी गिरेलक आ अहों के गिरेलक, से मालूम है सबके है कि एकर बियाहो कऽ देलियै ओहो पर नहि रहल, आ तब छौड़ा लगे उधेर गेल आ ओकरो छोड़ के आयल हन। ठीके कहै छै जे दुनिया से लोक हारि ठीके जीत कहै। के चलि आबै छै, अपन बाल बच्चा से हारि जाइ छलै। नाक टीक हमर बेटी कटा देलकै, तें ने देखो मुँह ने कान आ बीच में दोकान हमरा कहि रहल छै। कथी मुँह में कान ये? ककरा मुँह में कान नहीं है? आँय? इएह दुआरे चेताबै लए हम जाइ छली, बुझलियै? अपना बेटीके या रखने छी तऽ रखू, लेकिन सच समय हमरा घर अङ्गना नहि जायके चाही। हमरा बहिनके कहीं सिखा पढ़ा देलक तऽ जेहन अहाँके बेटी है ओहने भऽ जेतै। हमर बेटी नहि जायत, अहाँके बहिन आबैया पछड़ा, अपना हमर बहिन बहिन कहाँ किया समझ जायत? हम अपन बहिनके सैत के लबर रखने लबर छी। करैत अहीं रहै बेटी छथिन। जकाँ जन्ना तना कहै छै छोड़ा। घर फूटा गमार लूटा सएह कहि रहल छी माँ हम बाबा। करब। कहै छियै गहूँम कटलकै कि नहि से। ए काकी, अहीं ओतऽ जाइ छलियै? हमरा एहिठिन? हँ। कतला अहाँ हमरा एहिठिन जाइ अहिना छलियै? घूमऽ बोलला। एगो चीज सुनू। हँ। बेटी धी छी, बुझलियै? समाजक बेटी बेटी होइ छै। हमरा घर अहाँ नहि जायल करू, नहि तऽ जएह शिक्षा अहाँ लेने छी वएह संस्कार हमरो बेटीके भऽ जायत, बुझलियै? अहाँके बेटी एहि तऽ चलते- गंगा जल के धो लिअ। तऽ हम धोअल एगो रहत अहाँ मने ना, की? हम आँय? कहै छी हम अपना कन्हा से के छोड़ के आ हाँ। दोसर छोरा संगे भागि गेलियै, छोरा हमरा नहि रखलकै, आ हम बाप मतारी के करेजा पर बैसल छी तऽ कथी? तऽ बाप की बुझै माता छियै? के करे आ बैठल छी तऽ बड़ नीक काज करै छियै। ना, आँय? अहाँके बेटी तऽ से कहू ने गंगा जल पहिले, के धोइ। गंगा जल के धारा बेटी के नाम नहि लेल करू, से कहि दै छी, पूरा चान कोने जादा उल्टा चोर हो जाए। पुतोह अलग से, पुतोह अलग से कते अंगना दिया बारले से हमरा ताला से पूछल भऽ है। जायत, हमरा नहि पुतोह से कहै प्यार छी। धो के फेंक देबै सेहो नहि जीवन में की हैत। गुल खिला के आले से हमरा पूछल है। अहाँ देख, अहाँ जे गुल खिललियै तऽ भागि गेलियै छोड़ा संगे, अखन दुआरी पर कपड़ा हमरा नहीं बनल करू से छियै कहि दै से। छी। अहाँके बेटी स्कूल पाछू छोड़ा से ए, सड़क मुँह भेटतै से कहि समार दै के छी। वायर करू ना बेटी के नाम मुँह नहि समार के बदनाम कथी करू। बाजू? पूरा गाँव के लोक हमरा बेटी के केओ नहि कहि सकैया जे केओ हमरा नहि खराब कहैया। छै। उएह संस्कार नहि देला जाइ छै। हमरा कहै खबर हमरा अंगना नहि जाल करू से कहि दै छी हम। हँ गे नहि जाब अहाँके अंगना से ए, कहै राजू छी। पाटी नहि हँ जाब गे नहि जाब अपना अहाँके अंगना मे हगि लिअ, नहि कहै मूत छी। लिअ, छेल, हगनी पाटनी तऽ छेबे बड़ा करे। बेटी हमर जेना गेट माय छै, होतै ने जकरा अंगना जाइ छी। बेटी है कुत्ता जोने से ना। नहि मुतवा देबौ तोरा हरिया मे जर जाबे नहि कहै मुत छै। लिअ, अपना ए, मे तोरा हगि अंगना लिअ, नहि जाइ छी, चल चल ना, ना, तोरा अंगना नहि जेबै, थूक चल ना। दहो ने, दोसर लोक बियाह जेबै, लोक दोसर देखै छी, रस्ता दोसर जेबै। अंगना जेबै। सब थूक दहो सब तोरा, करम सब कऽ के थूक दहो, पीबी चलियै, हाथ लाजी कहाँ करे तऽ जौन की केलकै नहि केलकै। यौ बुआ यौ। हाँ। अहीँके खोजै छली हम, कहू बुझलियै? ने की? देखियौ एगो चीज कहू, ई बहिन अहाँके रोज रोज हमरा घरे जाइए, अखनो जाइ छलै हमरा घरे, बुझलियै? आ जेहने संस्कार ई अपने नेने अछि ओहने संस्कार जे हमरा बेटीके देतै आ हमरो बेटी जे वएह कर्म करतै तऽ नीक लागतै? गाँव घरके संस्कार ही हेतै कि नहि? एक बात बताउ, नीक संस्कार तऽ कोई नहीं सीखेला चाहे, लेकिन हाँ। खराब संस्कार सब सीखेला चाहे। सीखै लए चाहबे करै आँय? छै। सुनू, एतबे नहि, एगो लड़की छलै ओते की कहै छै, कहै छलै जे घंटी काकाके बेटा छै, की कहै छै, हुनकासँ हम ओकर माय बाप जे बियाह करा दिअ। हमसब कहलियै ठीक छै करा देबै, लेकिन एहि संस्कार पर बियाह करा देबै? अहाँके जे बहिनके जे ई संस्कार छै से पहिले कहू, जे ई दोसरके लऽ कऽ उभरि गेलै आ तब आबि कऽ बैठल छै एहिठिन, आँय, केना करा देबै बियाह? हम हमसब करा दिया ने। करब। देखियौ ने लड़की बढ़िया तऽ करा दिया ने बियाह हमरा। अरे ओकर माय बाप कहै छै जे ओकर बहिन जे ओहन कुकरम केलकै तऽ काल्हि भने जे अहूँ जे ककरो लऽ कऽ भागि जेबै आ ओकरा बेटीके बैठा देबै बाप तऽ रे ओएह से बाप। संस्कारहीन होइ छै कि नहि? या ओएह पर माय बाप पर पड़ै छै ने सबके सबटा? जड़ि से कहू छोड़िए पहिले। है। आँय? ओकरे चक्कर में बुझियौ कएटा कुटुम्ब हमरा घर पर से घुमि गेलै। देखियौ अबै है, खा पी ले है, खा पी के धोती पहन के चलि जाइ है। केना ने घुरि कऽ जेतै? अखन आँय? हमरा संगे ओहिला झगड़ा केलखिन हँ। हम तऽ कहलियै हन जे हमरा घरे अहाँ नहि जायल करू, हाँ। ताहि खातिर हमरा से लड़ाइ केलखिन हँ जे अहाँ दुआरि पर हम थूक कऽ फेकै ने जायब, दोसर अंगना जाइ छियै, अहाँके बेटी स्कूल के बगल में बतिया छोरा से, देखलियै हन कतौ बतियात हमरा बेटी के? अब देखियौ से बताउ। लड़की बेटी चाटी आँय? कहाँ की करे नहि करे, हम सब एतने खेदा में रहै छी। से हमरा ककरो कलंक किया उठाबै छथिन? अपने लेकिन- जे खराब छै दोसरो गलत छै ओ अहाँ लागल। चिंता नहि करू, चिंता नहि करू, ओकरा सजा भेटतै। एकटा पहिले एक कुकर्म केलकै, एकटा बियाह कऽ देलियै, दोसर ओकरा छोड़ि के तेसर से बियाह वएह केलकै ने, दोसर से से। कहू पहिले। आँय? अहाँ घबराउ नहि, हम जाइ छियै घर तऽ ओकरा कहबै हम। हँ कहबै जे संस्कार नीक बना कऽ कतौ बियाह दान कऽ दियौ एहिसँ नीक। अरे उहे हम चाहै छियै। बुझलियै? कहै छियै मांग धू तऽ कहै नहि, उहे छोड़ा के नाम के सिंदूर नहि, लगाब। तऽ कहियौ ने आँय? छोड़ा संगे जेतै ओतऽ ओएह छोड़ा संगे हम लगेतै थेथर तऽ। भऽ गेल छी एना छोड़ा पागल। थूकि देलकै अब हम तऽ। की करियै? मारबै पिटबै तऽ आँय? लोक कहतै मारे पीटे नहि बहिन मारबै के। पिटबै कैला? जवान बहिन के लोक मारलकै हन कतौ हाथ उठेलक? उहे ने मारबै कहै पिटबै छियै। नहि, लेकिन बियाह करू। अच्छा जाइए? ठीक है, देखियौ जेना होतै तेना हँ ओकरा हम कोनो भगा दै लड़का खोजू डेढ़ा से। तोरा गिरथाइन बनै छै, पुतो केहन छै, बेटी केहन छै से नहि जानै छै। माय गे। हँ बड़का जे छै से दीप नेसनी एलै हन दीप बारि कऽ अनका अङ्गनामे। आगे तोरा पता छौ रौदी लाल छै से हमरा घेर कऽ कहैया कि ये चाची हमरा अङ्गना जे जाइए अहाँके बेटी से हमरा बहिनके खराब करै लए, किया तू जाइ छी के छोड़ी ओकरा अङ्गना गे? हँ नहि कहै छै सब एतबे बात कहै छै, हमरा अङ्गना नहि जइए तऽ हमरा अङ्गना हम नहि जेबै ककरो अङ्गना, हम घरेमे रहबो। तू जेहन कर्म कहै छै जेहने करनी तेहने भरनी, तेहन कुकरूमे कैलही। ओहन जे छै से तोरा सब बियाह कऽ देलियौ, ओहन देखी तऽ कते गोर दीप दीप केहन लड़का छै, पढ़ल लिखल छै। लेकिन गोर रहै, लेकिन ओकरा एकेटा आँख रहै ना, एकटा आँख कना रहै। के आँखि कना से के तऽ संपत्ति रहै ने के, घर दुआर रहै ने के, संपत्ति लुरि बुद्धि रहै ने के, घर कते नीक जे छै से काम करै छै आ ई परदेश। बौआ पोता के लऽ के भगबो केलियै तऽ हमरा छोड़ि देलकै, तऽ हम कथी करी? हम एतै रहबै। करनिये करै छलियै, मुँह ने कान रहै, कथी बिकदार कोन जाइत रहै की रहै, तू एक बेर अथी कैलही? भाय बाप के तऽ सब समाज के नाक टीक कटा देलही कलंखनी बेटी। हाँ जो हम नहीं जबे ककरो अंगना, हम जते घरे कहै छौ बासु, अखनो तोरा कहै छौ जे मांग धो ले आ तोरा जे हम बियाह कऽ मांग नहीं धोबो हम। नहीं धोबी मुँह? ना। नहीं धोबी? ना, मांग हम नहीं धोबी तऽ तोरा हम मारि डाँटब। केना बात सुनै छी? केना बात सुनै छी? आँय? ए, बाप आबै छौ तऽ हमरे बदनाम करै छै, हमरे मारै छै। तोरा खातिर भाई से हमरा जे छै से एक सए बात कहै छै। हाँ, जो हम ककरो जतऽ ना जाइ छी टोला मोहल्ला से सब मौगी मर्दबा सब कहै छै जे अहीं बिगाड़ने छी। जो देखो एक बेर बाते नहि मानै छै आ सब हमरा रास्ता नहि चलै छै। तू नहि सुन। काका की हाल चाल ठीक छ? हँ ठीक छी। किया नहीं ठीक रहबा? तोरा दोसरा के घर बर्बाद होय से बड़ नीक अपन ठीक रह। हे कथी हम तोहर घर बर्बाद कऽ देलियौ रे? कथी के बर्बाद कऽ तू देलियौ नहीं तोहर? बर्बाद केलह, तोहर बेटी बर्बाद करे है बुझलहक। लाली जे है यहाँ रहे है आ केहन है सब सबके पता है। आ हमरा अगना जाके हमरा बहिन लग 2-2 घंटा 3-3 घंटा बैठे है। हमरा तऽ डर होया कहीं ओकरे जकाँ नहीं कुछ कऽ ले बुझलक। इएह बात तोरा कनिया कहलियै हन काकी के तऽ हमरा बेज्जत केलक हन तऽ हमर बेटी किया जात अहेँके बहिन आबे है, हमर बहिन निकलबो करे घर से। आँय? रौ तऽ पौती में बंद कऽ के राखने तू अपन बहिन पौतीये के। में बंदे है। आँय? उ पौती में जब नहीं, घुस नहीं। के जा है अथी हाँ। करे से ककरो ककरो बहकेला से हाँ। आ ककरो सिखेला से कोई नहीं भगै छै बुझली ना। सिखेले पढ़ेला से भागे हमरा सिखेला सब पता है। पढ़ेला से बुझलक नहीं कि नहीं? भागै छै। सिखेला नहीं पढ़ेला नहीं से। हमर बेटी कऽ लेलकै बुझलियै जे हमर दिन खराब छल या ओकर दिन खराब छलैया हाँ। तऽ एना दोसर पर उंगरी नहि उठा बौआ। अंगुरी अंगुरी हमही उठबै छियै कि सब उठबै हा? सब बुझलक? उठबै हा। तऽ से होया तऽ बियाह शादी कऽ के पठाबऽ ने, किया रखने छल? एगो कऽ देलह ओकरो छोड़ि देलक, फेर एगो जोरे भागि गेल। नहीं नहीं तोरा ओहिठाम जाइ छौ तऽ की तोरा बहिन के भगबै लए जाइ छौ? भगबै लए जाइ है कि अब की को बतियाए लए जाइ है? बतियाए आ कहीं लए जाइ सिखा छै। देतै कि हम एना के लिए ओना के लिए तहूँ कऽ ले की होतै तब? चुटकी ले बौआ जते चुटकी ले। नहीं नहीं तो ज्यादा अथी हमर- लगा तो कऽ दे ना हाँ, शादी बियाह, हमर अपना अपना घर पठाबऽ ने ओकरा। बियाह तऽ करबे करबै रौ, हाँ। बियाह करबे करबै, लेकिन एना जे हमरा देख कऽ चुटकी मारै छै हाँ। हँ ई करनाइ छोड़ि दे। करना छोड़ि देबै अथी कऽ दह जल्दी। मंगलो वएह दुआरे कुमार है। मंगलो ओहि दुआरे कुमार छनि। ए कहाँ के लगे? बाहर निकल ना, घर से निकले के तोरा नहीं मन कर, निकले के मन नहीं करते रहो। की भेलै? मानै छी तू जेबै हमरा घर से केते रहबी? कतऽ जइयै हम? जे छोरा तोरा छोड़ के गेलो तकरा देहरी पर जो। ओकर तऽ घरो नहि देखले छी। अच्छा जखनी भागली ही उड़ली चल तखनी ने घर देखली चल, तखनी ने घर देखली चल। कतऽ रखने छलू? आँय? रूम लेके रखने। रूम लेके रखने चल। मांग के सिंदूर बेटा, सिंदूर दो। सिंदूर किया में तही? सिंदूर बेटा। रे। जब तक तोरा बियाह नहीं करबे तब तक हमर बियाह नहीं होत। कथी ला तू एना पगलायल छी? आय बाप अलग पागल हैत करै छौ, तू अलग। नहीं कर, गट्टा उल्टा देब, गट्टा हम तोड़ देब, तोड़ देब गट्टा हम। रे ना, तोड़ देब गट्टा। चल किया मांग मारै छी रे? एकर मांग धो, मांग धो। ले मांग दो। मांग तोरा केना धो? रुक पहिले हमरा एगो बात पूछ दे, पूछ दे हमरा। कथी पूछबी? एगो बात पूछ दे। एकरा जब तक मांग नहीं धोबे त दोसर बियाह केना होतै? एगो बात पूछ दे ने, ओइके बाद जे छै समझ। देखला देखला एकरा, एकरा तू पूछ रोक हम जगलो क्या कहलियौ की हम नहीं धोबो मांग के दे। सुन ने, कहलियौ छोरा फोन आर करै छौ, कतऽ छौ? ओकर घर द्वार के नाम ठेकान पता छौ? घर नहीं जानै छियै हमरा, नहि जानै रूम छियै। लेके लखनऊ में देने रहे। लेकिन नहीं तोरा कोनो पता छौ तऽ जे भाई कहै छौ से कर मांग धो आ तोरा जे छै से धूमधाम से तोरा हम बियाह कऽ दै छौ। तू ठीके कहै छौ। चा मुड़ी लिहरा लिहरा नहीं गे। प्यार से नहीं होतो पकड़। ओना नहीं है। भैया गोर लगै छियै। दे, दे। चल मांग मांग धो बढ़िया से, धो बढ़िया से, पानी डाल के धरे बढ़िया से धो, धो बढ़िया से मांग। ला ला हम पानि दै छी। आ छोड़ू नहीं होइ छै। धो मांग। नीक नहीं हो जाता तोरा सबके। ए बाबू तू हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़, तू दोनों हाथ पकड़, हाथ पकड़। सेनुर लगले, सेनुर लगले हम मांग धोइ छी, मांग धोइ छी। की बात है ने? तू ही दादी पर केने छी, तू ही पर केने छी। ठीक नहीं होता देखिए तोरा कोड़ी पुड़ जाता। भैया छोड़ दे रे, धुआ गेलै। नीक जकाँ धोए करे दे, देखाइ नहि दै। जकरा मन होइ छै से आबि कऽ चारिटा बात कहि कऽ रास्ता पेड़ा चलि जाइए। हमरा कपड़ा उपड़ा चेंज कर, एकरा सूट सलवार पहिना घर में दे। चल कर चल। लड़का देखै छी। हँ नीक नहि हेतै। जा निकाल चल बाबू। सुन चला कोन कोन लड़का देखै छियै बुझल? एकरा बियाह शादी लड़का कर। तऽ लड़का तऽ देख लेने छियै। द्वितीय है कि कुमार है? अरे 2-3 लड़का छै। अच्छा। कहै छै हम कऽ लेबै बियाह। ठीक। हँ बुझली ना? ठीक है चला चल अखनी बात कऽ लै छियै। एकरा सूट सलवार पहिना के कहाँ रखतै? अखने? हँ अखने बात कऽ लै छियै ने, 10 दिन के अंदर में एकरा बियाह शादी कऽ लेबै, टेंशन हटि जेतै। एकर बियाह करबै 2 महीना के बाद हम अपनो बियाह कऽ लेबै।